बौआ सब, आइ एकटा फेरसँ नव खिस्सा अछि आओर आइ खिस्सा हम पिछला खिस्सामे कनि आवाज सुनेने छलहुँ ने? हाँ, एकदम सही। आइ खिस्सा एकटा बानरके सुनायब हम। आर बौआ सब, एकटा बात सेहो, पिछला बेर हम एकटा सवाल पूछने रही कि खिस्साके नाम की छल, आओर अहाँ सबके बहुत सही जवाब आयल। बहुत गोटा एहि बेर हमरा बहुत जगहसँ जवाब पठेलथि है आओर बिल्कुल सही सही जवाब छै। खिस्साके नाम छलैया साँपक सवारी। तऽ चलू पहिले अपन सबटा दोस्त सबके कनिक सुनि लै छियनि। हाय, हेलो, हमर हम सब गोटेके प्रणाम करै छी। हमर नाम आदित्य कुमार झा यऽ। हमरा ई इहो खिस्सा बड्ड नीक, बड्ड नीक लागल है। खिस्साके जवाब छै साँपके सवारी। हमर नाम राजा कुमार झा छी। खिस्सा हमरा बड़ नीक लागल। खिस्साके जवाब छियै साँप का सवारी। सब गोटेके प्रणाम करै छी। हमर नाम परी झा यऽ। हम झंझारपुरसँ छी। हमरा इहो खिस्सा बहुत नीक लागल। खिस्साके जवाब छै साँपके सवारी। हमर नाम मीनाक्षी मिश्रा अछि। हम नोएडामे रहै छी। हमर गाँवके नाम झंझारपुर अन्तर्गत लक्ष्मीपुर भैरव स्थान अछि। हमरा अहाँके किस्सा बहुत नीक लागल आओर अहाँके किस्साके नाम छी साँपक सवारी। धन्यवाद। हमर नाम वैभव मिश्रा अछि। हम झंझारपुर अन्तर्गत लक्ष्मीपुर भैरव स्थानमे रहै छी। हमरा अहाँके खिस्सा बड़ नीक लगैए। अहाँके खिस्साके नाम यऽ साँपक सवारी। सुझा आ हमर घर छै टढ़िया आओर हमरा खिस्सा बड़ नीक लागैए आ खिस्साके जवाब छै साँपके सवारी। हमर नाम मयंक झा छी। हमर घर टढ़िया छी। हमरा ई खिस्सा बड़ नीक लागल। खिस्साके जवाब छी साँपके सवारी। मनोज कुमार झा, हमर घर टढ़िया भेल। हमरा खिस्सा बहुत नीक लागल। एकर जवाब छै साँपके सवारी। हम सिद्धांत बजै छी। कहानीके नाम छलैया साँपक सवारी। हमर नाम निधि मिश्रा अइ। हम मधुबनीमे रहै छी। हमर नाम नव्या मिश्रा अइ। हम मधुबनीमे रहै छी। आइके खिस्साके नाम छलै साँपके सवारी। गोर लागै छी मौसी। हमर नाम अइ ऋषभ रौनक। खिस्सा बड्ड नीक लागल। खिस्साके आंसर छै साँपक सवारी। गुड मॉर्निंग सौम्या मौसी। बाजै छी विनय कुमार गुड़गाँवसँ। अहाँके खिस्सा सब बड़ नीक रहैया। खिस्साके नाम छलै साँपक सवारी। हमर नाम जानवी सिन्हा अइ। हम भागलपुरसँ बाजि रहल छी। कहानीके नाम छै साँपक सवारी। हमर नाम सामी सिन्हा अछि। हम बगल भागलपुरसँ बजै छी। साँपक सवारी। अहाँ सबके बहुत बहुत दुलार अपन सुन्दर सुन्दर आवाज पठबै लेल। हमहूँ एक बेर सबटा बौआ सबके नाम लऽ लै छियनि। ऋषभ रौनक, दीप्तांशु नयन दिल्लीसँ, परी झंझारपुरसँ, राजा, आदित्य, मयंक, मनोज सब झंझारपुरसँ, मीनाक्षी नोएडासँ, वैभव झंझारपुरसँ, जानवी सिन्हा भागलपुरसँ, विनय गुड़गाँवसँ, निधि और नव्या मिश्रा मधुबनीसँ, तरुणी मिश्रा दिल्लीसँ, स्वप्निल दरभंगासँ, सिद्धांत दरभंगासँ। अहाँ सबके बहुत बहुत दुलार, thank U. एनाहिए अपन आवाज हमरा पठबैत रहब, ठीक अइ? एनाहिए अपन जवाब पठबैत रहब और ध्यानसँ खिस्सा सुनैत रहब। चलू तऽ आइ शुरू करै छी अगला खिस्सा, और खिस्सा के नाम छै बानर के हृदय। हृदय मने हार्ट, दिल, बानरक दिल। ई खिस्सा अहाँ सब सुनने छियै, बानर आ मगरमच्छ के दोस्ती वाला? हाँ, केओ केओ मुंडी तऽ हिला रहल छथि, केओ केओ सुनने छथिन। तऽ चलू अपना सब एक बेर फेरसँ सुनै छियै खिस्सा। चलू चलू, अपना सब एकदम बुधियार जकाँ सब गोटा बैस जाउ। आर मोबाइल देखैके नहि काज छै, मोबाइलके की करब ने, बगलमे राखि दियौ, ठीक अछि? आर बस खिस्सा सुनू। एहिमे खाली सुनैवला बात छै, एहिमे देखैवला कोनो बाते नहि छै। ई बस मम्मी पापाके अहाँ कतहु कहियो मोबाइल राखि देथिन आर अहाँ अपन सुति कऽ या जेना जे काज करैत रहब, अपन ड्रॉइंग करैत रहू या पेंटिंग करैत रहू या सुति सकै छी अहाँ, ओ सुति कऽ अहाँ अपन खिस्सा सुनू, ठीक अछि? चलू खिस्सा सुनै छी। एक बेर एकटा पोखरि छलए। पोखरि मने पॉन्ड, तालाब, P O N D pond. ओकरा की कहै छै? तालाबो कहै छै, पोखरो कहै छै। तऽ एकटा पोखरिके कातमे एकटा जामुनके गाछ छलए। जामुन अहाँ सबके नीक लगैए? जामुनके बताउ आरो की नाम छै? जामुनके की कहै छै? जामुनके की कहै छै? ब्लैकबेरी जामुनके कहै छै। तऽ ओ जामुनके गाछ जे छलैए ओहिपर सालो जामुन जे रहै छै फड़ै छलैए। बड्ड जामुन ओहि गाछपर होइ छलैए। ककरा ककरा जामुन नीक लगै छै? जामुन होइ छै ने ब्लैक ब्लैक कलरके, कनि पर्पल कलरके होइ छै। नून दऽ कऽ खेबै, बहुत टेस्टी लगै छै। लेकिन ओ कखन होइ छै? समरमे। कखन होइ छै? गर्मीमे जामुन होइ छै। जामुन जे छै ने से गर्मीके फल छै। लेकिन ओ गाछपर जाहिपर ओ पोखरिके कातमे रहै, ओहिपर सालो गाछपर ओ जामुन रहै छलैए। आ ओकर फल जे रहै ओ बौआ सब यौ बहुत मधुर रहै, एकदम मीठ रहै आ खूब जूसी, मने ओहिमे बहुत रस रहै छलैए। एतेक स्वादिष्ट जामुन रहै। हमरा जामुन बड़ नीक लगैए, अहूँ सबके नीक लगैत हैत। यम्मी। ओहि जामुनके गाछपर एकटा बानर रहै छलै। ओ बड्ड नीक बानर रहै। सबसँ दोस्ती करै छलैए, सबसँ गपशप करैत रहै छलै, ककरो तंग नहि करै छलैए। एक दिन एकटा बड़का टाके मगरमच्छ, एकटा बड़का टाके मगरमच्छ, जकरा की कहै छै? क्रोकोडाइल। मगरमच्छके की कहै छै? क्रोकोडाइल। ओ एलै ओहि पोखरिके कातमे आयल। आ बड़का पोखरि, छोटकी पोखरिमे मगरमच्छ नहि आयत, बड़का बड़का जे होइ छै ने ओहिमे अबै छै। चूँकि ओ बड़का पोखरि रहै, ओ जे मगरमच्छ आयल रहै बौआ यौ, ओ पोखरिमे अपन आरामसँ कनि देर रहै। आ मगरमच्छ बेसी काल की करै छै? ओ बेसी काल पोखरिमे नहि रहै छै। ओ की करै छै? पोखरिक कातमे जे बालू सब रहल, माटि रहल, ओ ओहिपर अपन आधा देह धऽ दै छै आ सुति सुति जाइ छै। ओकरा बड्ड नीक लगै छै ओना सुतैमे, आराम करैमे। तऽ ओ बेसी काल पानिके भीतर नहि रहत, ओ कनि देर बाहर एना कऽ आबि जायत आ अपन कनि देर सुति रहत। तेनाहिए ओहो मगरमच्छ अपन जामुनक गाछके नीचाँमे अपन एना कऽ कऽ आराम करै छलै। आर ऊपरमे जामुनक गाछ रहै, से ओ ठण्डा ठण्डा हवा चलै छलै, से ओकरा बड्ड नीक लगै छलैए ओ मगरमच्छके। ओ अपन सुति रहल तऽ बानर देखलक कि वाह, पोखरिके नीचाँमे तऽ एकटा मगरमच्छ आयल अइ। ओ ओकरा welcome केलकै, स्वागत केलकै मगरमच्छके। आर ओ जाहि गाछपर रहै छलै, जामुनक गाछपर, तऽ ओहिपर ओ की छलैए, ओकरा ओ बढ़िआँ बढ़िआँ आ जामुनक गाछसँ जामुन तोड़ि कऽ ओकरा अपन देलकै क्रोकोडाइलके, मगरमच्छके। कियाकि बानर बहुत नीक रहै, ओकरा नीक लगै छलैए ईसभ केनाइ। मगरमच्छके सेहो ओ जामुन बड्ड नीक लगलनि। एहिसँ पहिले ओ कहियो नहि खेने छलथि हेँ, तऽ हुनका ओ बहुत नीक, बहुत टेस्टी लगलनि, बहुत स्वादिष्ट लगलनि। आब ई डेलीके काज भऽ गेलै। जखने ओ सुति कऽ मगरमच्छ ऊपर अबितै, बानर ओकरा एते रास जामुन दै छलनि हेँ तोड़ि कऽ। मगरमच्छ अपन जामुन खाइ सुति रहै छलै, सुति कऽ उठितै, फेर जामुन खइतै, फेर दुनू टा गप करितै। तऽ बढ़िआँ दोस्त दुनू गोटा, दुनूके फ्रेंडशिप भऽ गेल रहै, दुनूके दोस्ती भऽ गेलै, मगरमच्छ आर ओ बानरके, मंकीके। दुनू गोटा खूब खा कऽ खूब अपन एक दूसराके खिस्सा सुनबितै, गप करितै आ हँसितै। खूब बढ़िआँ दोस्ती भऽ गेल रहै। जखन ओ अपन खा लै छलै मगरमच्छ, पेट भरि लै छलै, तऽ जे आर कनिक ओहिमे रहै छलैए कनिक फल, से ककरा लए लऽ जाइ छलै? अपन कनिआँ लए लऽ जाइ छलै ओ मगरमच्छ। ओकर कनियोके ई फल जामुन बड्ड नीक लगलनि। ओ एक दिन पुछलखिन, ई अहाँ कतऽसँ आनै छी? तऽ मगरमच्छ कहलखिन, हमर एकटा नव दोस्त बनलै, ओ ई जामुनक गाछपर रहै छै, वएह ई हमरा ई नीक फल दैए खाइ लेल, ओ बड्ड नीक छै। तऽ मगरमच्छो बड्ड नीक रहै। ओ एक दिन कहलकै कि यौ, अहाँ सुनै छी, अहाँके दोस्त, अपन बरके कहलखिन। अपन हसबैंडके, ओ मगरमच्छके कनिआ, कि अहाँके दोस्त कतेक नीक अछि, अहाँके कतेक रास सुन्दर सुन्दर फल दैए खाइ लेल, आहा कतेक स्वादिष्ट फल अछि अहाँके। आर सो हम सोचै छियै कि ओकर हार्ट जे छै, यानि ओकर दिल जे छै, ओकर हृदय जे छै से कतेक आर टेस्टी हेतै, जूसी हेतै, कतेक मधुर हेतै, स्वीट हेतै, मीठ कतेक हेतै, से अहाँ जे ओकरा हमर हार्ट आनि देब तऽ हम बहुत खुश भऽ जायब। बौआ सब यौ, ककरो हार्ट एना थोड़े निकालल जाइ छै लिविंग बीइंगके। लिविंग बीइंग सब जे केओ लिविंग बीइंग छै, अहाँ सब तऽ स्कूलमे पढ़ै छियै ने लिविंग बीइंग, तऽ लिविंग बीइंगके तऽ हार्ट एना तऽ नहि निकालल जाइ छै। ओ क्रोकोडाइल जे रहै मगरमच्छ, से एकदम तामस ओकरा आबि गेलै, बहुत गुस्सा भऽ गेलै। ओ ओ कहलकै अपन कनिआँके, ओ एतेक नीक छै हमर दोस्त, हम ओकरा केना मारि सकै छियै? मारबै तखने तऽ हम ओकर हार्ट अनबै, ओकर दिल अनबै, ओकर हृदय अनबै। बहुत नीक हमर दोस्त अछि, हम ई बात नहि करब। तऽ ओकर कनिआँ कहलकै, ठीक अछि, अहाँ यदि एना बात नहि करब तऽ फेर हमहूँ अहाँसँ बात नहि करब। फेर अन्तमे ओकर कनिआँ जे छै से मगरमच्छके मना लेलकै। मगरमच्छ लेकिन बहुत उदास भऽ गेल कि ओकरा अपना दोस्तके एना करऽ पड़ै छै। तऽ ओकर कनिआँ कहलकै, अहाँके किछु नहि करैके अइ, अहाँ बस ओहि बानरके हमरा लगमे लेने आउ। मगरमच्छ बहुत उदास भऽ गेल ओहि दिन, पूरा उदासे रहल। लेकिन आब की करितै? पुछलकै बानर कि दोस्त की भेल, आइ अहाँ उदास किया छी? फेर मगरमच्छ एकदम उड़िया कऽ कहलकै, नहि नहि दोस्त, हम ठीक छी। हमर कनिआ अहाँके अपना घर पर बजेली है खेनाइ लेल, से हम सोचै छलहुँ कि अहाँ जायब कि नहि जायब, सएह सोचै छलहुँ हेँ। तऽ ओ बानर तऽ बड्ड नीक रहए बन्दर, ओ कहलकै, हँ हँ, अहाँ अपन घरपर खेनाइपर हमरा बजायब तऽ हम किए नहि आयब? चलू, कखन चलैके छै? तऽ कहलकै, अखने। तऽ कहलकै, लेकिन हम ओतऽ जायब केना? हमरा तऽ पानिमे नहि चलऽ अबैए। तऽ कहलकै, कोनो बात नहि, हम अहाँके पहुँचा देब, अहाँ हमर पीठपर आबि जाउ, हम अहाँके लऽ चलै छी। फेर ओ दुनू टा गेल। जखन आधा रास्ता पहुँच गेल बौआ सब यौ, तखनो मगरमच्छके नहि रहल भेलै, अपन दोस्तके सबटा सत्य बात बता देलकनि कि हम अहाँके अपन घर एहि लए लऽ जाइ छी कि हमर कनिआँ जे छथि से अहाँके ओ दिल खेती, अहाँके हृदय जे अइ ने हार्ट, से ओ अहाँके खेती। ओ बानरके दिमाग बहुत तेज रहै, बहुत शार्प रहै। ओ कह तुरन्ते सोचलक आ फेर एके मिनटमे कहलक, अरे ई बात तऽ अहाँके पहिले कहबाक चाही छलए, अहाँ पहिले किया नहि बतेलहुँ? एहिमे कोन बात छै, लेकिन दोस्त हमर हमर जे ओ हार्ट अइ ने, हम गाछपर रखै छियै, हम सङ्गे लऽ कऽ नहि चलै छियै, हम तऽ गाछपर रखै छियै। तऽ वापस चलब की आर ओकरा लऽ लै छी? कहलकै, हँ हँ, चलू चलू। मगरमच्छ आ ओ बानर वापस आयल जामुनक गाछ लगमे। जहिना कि ओतऽ पहुँचल, कूदि कऽ बानर की केलक, अपन गाछपर चढ़ि गेल आ गाछपर चढ़िते देरी कहलक, ए मगरमच्छ, केहन दोस्त छी? हम अहाँके एतेक रास बढ़िआँ बढ़िआँ जामुन खुएलहुँ, अहाँ हमरे मारऽ चललहुँ? हम तऽ अहाँके नीक दोस्त बुझै छलहुँ हेँ। आ ककरो हाथ गाछपर नहि रहै छै, सभके सङ्गे रहै छै। जाउ, आइसँ हमर अहाँके दोस्ती खतम। आब अहाँ हमर दोस्त कहियो नहि हैब, हम अहाँसँ कहियो आब बात नहि करब। मगरमच्छ आ बानरके दोस्ती खतम। बुझलियै बौआ सब? तैँ जकरासँ दोस्ती करी, जकरासँ फ्रेंडशिप करी, ओकरासँ हमेशा दोस्ती करी, ओकरा बारेमे कखनो खराब नहि सोची, कियाकि दोस्त जे होइ छै, फ्रेंड जे होइ छै, सबसँ नीक चीज होइ छै। ठीक अइ? केहन लागल ई बानर आ मगरमच्छके खिस्सा? नीक लागल? नीक लागल तऽ बजाउ ताली जल्दीसँ फटाफट। वेरी गुड। आर खिस्साके अन्तमे हम की पूछै छियै? एकटा सवाल। तऽ चलू, आब सवालके बारी। बानर कोन गाछ पर रहै छलै? सवाल एक बेर फेरसँ सुनू। बानर कोन गाछपर रहै छलए? अहाँ सब अपन जवाब अपन मम्मी पापा, दीदी भैया, जे संग अहाँके पैघ संगमे रहै छथि, हुनका कहबनि अहाँके जवाब हमरा ईमेल कऽ देता nenabutru@gmail.com पर। ओहिपर अहाँ ओहिपर ओ लिखो कऽ पठा सकै छथिन, लेकिन अहाँके नाम, अहाँके जगहके नाम आर अहाँके जवाब, 3टा चीज पठेथिन। ठीक अछि? आब अगला बेर हम फेर आयब एकटा नव खिस्सा लऽ कऽ। ई वाला खिस्सा नीक लागल ने? नीक कुछ नीक छलै ने खिस्सा? अहाँ सबके नीक लगैया पंचतंत्र के खिस्सा? नीक लागि रहल अछि ने? एनाहिए हम आरो खिस्सा, एखन हमरा लगमे बहुत खिस्सा सब अछि, हम बहुत एक एक कऽ कऽ अहाँ सबके सबटा खिस्सा सुनायब। अहाँ सब एनाहिए बुधियार जकाँ रहू, खूब खाउ, खूब पियू, खूब बुधियार जकाँ रहू, खूब बदमाशियो करू, ग्रीन वेजिटेबल्स खूब खाउ आर पानि खूब पियू, सबके अपन पैघ सबके बात मानियौन। आर कथी? आर हमरा बाय बाय कहू। आब हम जाइ छी। Bye bye, take care, love you.